तऽ सिखबै किया नहि लोक के पता है ना कि बेटी कते कुल हसौनी रहे कुल में दाग लगौनी रहे है हाँ आँय? तऽ बेटी कुल में दाग लगौनी रहै छै तऽ खाली सब आदमी तोरा नहीं जब सोचे लगते ना बुढ़वा नहीं तऽ बेटा जन्मा के ढेरी लगा देतै हाँ। आ पुतहु कतऽ से अनतै नहीं चाही पुतो हाँ। बेटी चाहिए नहीं बेटी नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए हाँ तऽ चल। बेटे जन्मा जन्मा के फेर चल। रखियो चल नुकसान करल छै बुढ़बा कहलकै जे एकटा जड़ी हम रखने छियै हाँ। अपना पुतोह के दू बेर देलकै तऽ ओकर दुनू पोती जे है नुकसान भऽ गेलै गिर अच्छा। गेलै तेनाहिते चल तोरा जड़ी बुढ़बा से चल अखन हम नुकसान करबा दै छियौ बच्चा चल चल नुकसान करबा दै चल हमरा चल नहि डॉक्टर करैके चल चल डॉक्टर नहि करैके चल छै। हमरा बेटी नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए अच्छा। बेटी से हमरा की होवला है बेटा से घर के वंश आगे बढ़त चिराग हमर घर में जलल है आ बेटी से हमरा की होवला है बेटियो से बढ़ै छै चिराग कथी ले कथी ले आँय? आइ नहि काल्हि के बेटी देखै आनै छै अनकरा घर से तै ने बेटो आबै छै अनकरा घर ओहन नहीं चाहिए हमरा बेटी देखै नहि छियै आइ चाही। काल्हि के केहन समय भऽ गेलै माय बाप के बात काटि के बेटी भागि जाइ छै दोसर छोरा साथे आँय एतबे नहि की की करे पड़े खर्चा पानी करे पड़े बियाह शादी करबै गरीब आदमी छै कतऽ से ओकरा बियाह शादी मे ओते दान दहेज देबै ओहि लए तऽ कतऽ से झखै पढ़ेबै छी। लिखेबै ओहि लए तऽ झखै छी आ बेटी अखन दुनिया में कते की करै छै से नहि देखै छी ओ सब कुछो करे हम नहीं जानै छी नहि ओ जानै सौ छी में से एगो बेटी निकलि गेल तऽ चलै छै लेकिन हाँ। हमरा बेटी नहीं चाही हमरा बेटा चाही कहीं नमहर हो तऽ बराबरी के तऽ कमा खटा के हमरा देत आ बेटी हमरा कथी देत बेटिए के हम रखबै बियाह बेटा शादी रहऽ करत तऽ लऽ बेटिए। के चलि जात यहाँ से दान दहेज सब कुछ लऽ कऽ पूरा घर खाली कऽ कऽ हाँ ताहि दुआरे हमरा बेटी नहीं चाही तोरा चल नहीं चाही हमरा चाही चल। हम नहीं मारबो हम। मारबी तऽ कहि मार के देलियौ हम सीधा कऽ देबो मारबी तऽ कहि देलियौ हम चल चुपचाप मारबी हम नहीं जायब। डॉक्टर से हम बात हम नहीं केलिए हन जायब। हाँ। 4-5 हजार रुपया लेतै दवाई देतौ बच्चा नुकसान भऽ जेतै तोरा कोने में बच्चा नुकसान करे बोल कहै छौ देखबी तू। ओइ बेर करा देली से बुझै हाँ तऽ छी की हमरा बेटी नहीं चाही हमरा बेटा तोरा चाही नहीं चाही हमरा चाही हमरा बेटा चाही हमरा बेटी नहीं चाही। चाही बेटा से कोठा होइ छै बेटी से नहीं कोठा होइ तोरा छै कहने नहीं होइ आँय? छै तोरा कहने नहीं होइ छै पहिलुका आइ जमाना काल्हि के में युग समय खराब है। हां युग समय खराब छै तऽ ना युग समय कर में पगड़ी नहीं से खसा दे बेटी टा कथी के तोरा हाल बेटा छै कोनो नाम गिरबै कथी के कहै छै फेर जांच करै हन फेर एकरा पेट में बेटी छै कल फेर ओ बेटिए फेर बेटिए छै। भगवान हो तऽ कहै छै चल डॉक्टर से हम बात के नुकसान करा हाँ, दे जो सफाया देखै छी कहै छै नहीं जात हमरा पोता चाहिए हमरा समझा। पोती नहीं चाहिए समझा के बुझली ना पति नहीं चाही पोता चाही देह हमर खराब हो छै कहाँ से के हो जाए आय आ पोता आ पोती में कथी फर्क छै हम कथी नहीं फर्क छै? चाही एक बेर भरि भेलो बेटिए हाँ। आ फेरो चौबरी बेटी नहीं बेटी। रह जोर सफाया कर बेटा भागि जाइ छै छौरी मौके लऽ कऽ तऽ बेटा बड़ नीक अरे काम तऽ करै। पाग ऊँचा होइ छै हाँ, बेटा भागि जाइ छै तऽ हाँ। केकरो कऽ के लाबै छै लेकिन एहन- बेटी जे भागि जाइ छै तऽ पाग नीचा भऽ जाइ छै एहन कोनो लिस्ट में नहीं लिखल छै कि जे बेटा भागि जाइ छै ने तऽ आइकाल्हि पाग ऊँचा होइ छै जकर बेटी जेने भागल बेटी तकर के माय तेने बेटा हाँ एना करैत रही हाँ। रह दियौ ऊँ करबै तऽ करबै लेकिन हम बेटी के हाँ जनम देबै। कलंकी सब हाँ। बेटी होइ छै कलंकी नहि आ बेटा बड़का कोनो होइ छै कलंकास बेटा नहि होइ छै ए, अरे ककरो बेटा नहि। जितने कहै छौ ततने कर तोरो आइ जितने तऽ कहै छै खाना में हम मिला देबो दवाई आ खाना में भोजन में चाहे पानी में गिरवा देबो बच्चा हम तोरा कह जे सोच लही तोरा कह ने तै कह तै घड़ी जब सीधा उंगली से घी ना निकले तो उंगली के टेढ़ा करे पड़े तऽ कहि देलियौ कह देबो ने जे टेढ़ करे पड़े है। अरे ले ने जो सब हमरा नहीं चाहिए कहै छै तऽ हमरा बेटी नहि चाही बेटी नहि चाही तऽ किया बेटी चाही हाँ? किया बेटी तू जन्मेबही किया जन्मेबही तू बेटी किया जन्मेबही तू बेटी हाँ? कहै देखो छौ जब कहि देलियौ सुनवार के करै छी जे कहै छौ से क्या ना करै छी किया करबै नहि करबै भरि जिंदगी ओकरा देह से बेटी निकलतै तऽ हम भरि जिंदगी बेटी के अथी केने फिरियै तऽ चल कपार ना। छौ जरल हाँ। बेटी रे। हाँ, किया नहि? बेटिये। खेत में बुनिया धान आ काटे ला जइहे गहूम हाँ। जे बुनिया धान माछ खेतै पोठी आ चल ना तब बिएतै ओकरा काटि के बेटी। हटा देबै ना चल ना चल हम नहीं जायब देखबी तू नटंकी हाँ, करबी देखबै। हम तोरा 20 बेर कहै छियौ हमरा बेटी नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए तऽ किया नहीं बात समझै तोरा छी 50 बेर हम कहै छियौ जाय बेर बेटी होय या बेटा होय आ जे भी हेतै हम हम जवाब बेटी देबै ना। तोड़ि देबो हम तोड़ि देबो हम ओना तोड़ि देबो मारी, हम नहि मारी। तोड़ि देबो हम बेटी सहज बेटी जन्मेबे तू छोड़ि दही। बेटी जन्मेबे जहिया से घर में आयल हन हमरा वंश के आँखि नहि देखै दैया आ खाली बेटी हाँ, पैदा करे सब कुलक्षणी नहीं कही तऽ। कऽ लोक देखै छै बियाह कऽ के आबै खाली बेटे जन्माबै खाली बेटे होइए आ एकरा खाली बेटी होइ छै कोन कुलक्षणी है कोन लक्षण में हाँ, जन्म गाल केहन बजबै छै बजैते रह गाल गाल जब बजैते देखै छै तऽ बेटी ये हाँ हम आबै छियै डॉक्टर से दवाई लऽ कऽ तब बेटा तोरा हम होइ छै तऽ खियेबौ मर्दावा जन्माबै छै हम बेटी के गिरा के रखबै हम हाँ, वएह तऽ नुकसान कहै छै करा के बेटा होइ छै तऽ मर्दावा जन्माबै छै आ बेटी होइ छै तऽ मौगी जन्माबै छै नसीब केहन छौ नसीब हमर नसीब बड़ चिकन छै हैं? बेटी ओकरे घर में पैदा रहै छै जे किस्मत वाला रहै छै ए किस्मत हाँ, वाली तब गे राना जे दिना गनबी आ पढ़ेबी लिखबी तै दिना भक मच्छर छुटतो कथी आ बेटा ले गरीब छी चारि गो कतऽ बखारी से लाबी ओते फेर आँय? बेटी के पढ़नाइ लिखनाइ बियाह शादी आ बेटा के तऽ जानवर हर के चीज। एके बेर लोग कमाइए ले जिंदगी भेज में। दै छै आ कहे जे एना ओना भरो स्कूल से भागि गेल तऽ मुड़ी हाँ माटि हमरा मे गारि मिल गेलौ लगल। ना हमरा लग नहि लिए कलंकी सब लोक कहै छै जे बेटा बेटीमे नहि फरक होइ छै केना फरक नहि होइ छै आँय लोकके एकटा कथी भेल काका कथी कथी भेलै जे एना बोलैत जाइ छथिन? अरे नहि किछो कनिया, कथी हेतै, ए, किछु किछु गाममे सुनलियै यऽ तऽ वएह सब हँ बजै जाइ छै। एखने चौक पर से एलहुँ हँ तऽ ओहूठाम चर्चा होइ छलैया। अरे मंगला नहि छह? हाँ। तऽ मंगलाके जे छै कहाँ तहन ओकर घरवालीके पेटमे बच्चा छै। तऽ ओ तऽ हमहूँ सुनलियै छै। हँ। तऽ की भेलै से? अरे ओना तऽ पेटमे बच्चा रहै छै तऽ सरकार कहै छै कि जाँच कऽ कऽ ई नहि पता करै लए जे बेटा छै या बेटी छै। हँ, किएकि बेटी रहै छै या बेटा रहै छै बुझि जाइ छै तऽ किछुसँ किछु करै छै, लेकिन लोक रुपैआ पैसा दऽ कऽ जे छै लोक जाँच करा लै छै। ओहू बेर कहाँ बेटिए छलैए, अहू बेर बेटिए छै। हँ। तऽ की भऽ गेलै बेटी छै? नहि नहि, तऽ ओ राखऽ नहि चाहै छै, चाहै छै बेटीके गिरा दिए। तऽ आओर कोनो नीके बात बात छै ने। कथी नीक बात भेलै? चुप रहथिन, ई तऽ बोलै छथिन उल्टा सीधा वाला बात। है, कथी उल्टा सीधा उल्टा वाला सीधा बात नहि बजै भेलै। छियै हम? बेटी भेलै तऽ कथी भऽ गेलै? हैं? बेटा मे की छै, बेटी मे की छै, ई कथी के फर्क छै? हम तऽ कुछो नहि बुझै छी। कनिया, तू जमाना नहि बुझै छहक, जमाना बड्ड खराब आबि गेल छै। हैं, बेटा कहुना रहै छै, हाँ। लूल्हो लांगर रहै छै तऽ बेटा रहै छै। ओ। हैं, बेटा पर एकटा आस रहै छै। हैं, बेटा वंश बढ़ेतै, हैं, शादी बियाह हेतै, किछु लैए कऽ अबै छै। आ बेटीके जेना जेना नमहर होइ छै आ जँ सियान भऽ गेल ने तऽ हमेशा माय बापके दिल धड़कैत रहै छै। कोन ठीक इसकुल कॉलेज जाइ छै आ फरार भऽ जाइ छै, आँय, तखन तऽ इज्जत प्रतिष्ठा गेलै ने। मतलब हिनका कहैके मतलब इएह भेलै, मतलब बेटी भए जाइ छै तऽ नाक कटै, बेटा भऽ जाइ छै तऽ नहि कटै है छै। तऽ बेटा भऽ जाइ छै तऽ ककरो लऽ कऽ अबै छै, ओ अपना तऽ कुलमे आबै नहि आबि छै जाइ ताहि से छै। कि तैयो तऽ है गाँव संसारमे दुनियामे कहबे करै छै, बेटा देखी उड़हर के एलै हँ, उड़हरुआ एलै हँ। कथी छै, साज बाजि कऽ बेटाके बियाह है करै तऽ छै। बेटा कमा कऽ माय बापके जे हइ से देखै छै ने, हँ, आ बेटी नहि लऽ कऽ देखै कथी छै। हेतै? बेटी नहि देखै है छै। बेटियो की जे करै छै बेटी? बेटी जे की दै करै छै? जेकरा घरमे हैं? बेटी दै छै आ दामाद अबै छै तऽ ओ तऽ बेटे जकाँ है करै छै। बेटा ओ नहि जकाँ लऽ कऽ करै आबै छै, छै। खाली हँसते लए आबै छै दामाद। तऽ हँसते लए एखन इएह तऽ जुग खराब भऽ गेलै जे बेटा नहि, नहि, जनम दै छै तू- आ बेटी के एकदम से मुआ मुआ के फेकने जाइ छै। कथी छियै यहाँ तऽ तें दुआरे तऽ कमी भऽ गेलै बेटी के, जे बेटा सब एखन ढहनायल फिरै छै जे लड़की सब नहि मिलै छै। अपना पुतोह के मारि देलखिन बेटी के तऽ से आब हे, मुँह सम्हारि कऽ बात कर, मुँह सम्हारि कऽ बात कर। हमरा घर के अथी केला तऽ हम जे ने से कऽ देब। हम घर बिगाड़ वाला जे ने से अहाँ घर बिगाड़ऽ वाला हिनका हम कऽ देब। घर बिगाड़ने तऽ छै सबके घरे घरे है तऽ जा ने, खाली बेटी जन्म अभी लाइन लगै जा ने, लाइन लगै आइ बेटी नहि हाँ। रहत बेटा पोता से पोता जे होतन से कतऽ जेतै? पोता से से कतऽ पोता जेतै? हेतै। आ उठा नहि घुरतन ओनाहिते तऽ कहै नहि छै कोनो। बजैया बेसी बेटी हेतै बेटी। तऽ 20 बेर कहलियै कि हमरा बेटी नहि चाही, तैयो मौगी जिद केने है कि नहि, हम बेटीके जन्मेबे करब, बेटीके जन्मेबे करब। आँय, कथी बुझे, हमरा नहि चाही बेटी, हमरा बेटा चाही, आओर कुछो नहि चाही। ये भुटिया भौजी, एना किया बोलैत जाइ छियै? अरे की कहू, अपना बहू से परेशान छी कन। आँय, अहाँ तऽ जानबे करै छियै कि पिछलो बेर हमरा बहूके बेटिए रहै पेटमे तऽ ओकरा हम नुकसान करवा देलियै, खलास करवा देलियै। आ फेर कहाँ दुनू एते गो के बच्चा छै पेटमे, अल्ट्रासाउंड करेलियै तऽ ओहिमे कहलकै बेटिए छै। बेटी छै तऽ कथी छै जे अहाँ नुकसान करबै छियै? अहाँके पूछै छी, बेटी आ बेटा कोनो फरक छै? कोनो अन्तर छै? केना नहि फर्क छै? केना बेटी बेटा में धरती आसमान के फर्क छै। बेटा जे जन्म लेतै तऽ ओहिसँ हमरा वंश आगे बढ़तै। एतबे ने, बियाह शादी करबै तऽ दान दहेज देतै, बेटा कमा के हमरा खिएतै, घर दुआर बनेतै। आ बेटी जे जनमतै हाँ। देखतै इज्जत प्रतिष्ठा नाक कान कटेबे करतै ककरो साथ अगर भागि गेलै तऽ। दोसर बात, बियाह शादी करबै तऽ दान दहेज हमरा मोटा रकम दै पड़तै। आँय, ये ओ सब जे सोचै छियै, आइ जे अहाँ केकरो बेटी के घर में जे आनने छियै अहाँ कनिया बना कऽ, आइ ओ नहि रहतै तऽ अहाँ कतऽ से कनिया बना कऽ अनतियै से आँय? पहिले सोचियौ तऽ। कतऽ से लबै एकर? आँय, दोगली कुटनी वाला बात नहि कहू। जब तक धरती पर बेटी नहि रहतै तऽ बेटा रह के की हेतै? हम चाहै छी कि हमरा बेटा होय, बेटा जैसे हमरा वंश आगे बढ़े, हमरा बेटी नहि होइ छै, चाही। सुनियौ, बेटी घर के लक्ष्मी होइ छै। जे घर में बेटी होइ छै ने, ओ किस्मते वाला के होइ छै। हाँ हाँ अहाँ सबके सोच गलत होइया। आ तऽ अहाँ जन्माबू ने, अहाँ बेटी जन्माबू, हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही। बेटी किया ने जन्मेबै? आइ बेटी जन्मेबै तब ने। आइ जब बेटा सब जे ढहनाइ छै तऽ बेटी नहि रहतै तऽ बेटी के कतऽ से बियाह करतै? बेटा के कहाँ से करतै बियाह? हाँ। बेटी ओनाहिते रहतै? जत्ता से कोइ तऽ तत्ता से बेटी? करतै, ओकर ठीका नहि हम रखने छियै। कतऽ से हम डॉक्टर से बात कऽ लियै, ओकरा नुकसान हम करा देबै, हमरा बेटी नहि तऽ चाही। ई एते अन्याय नहि करियौ। आइ अहाँ न्याय करै छियै, बेटी के मुँहे नहि जाइ छियै तऽ एक दिन भगवानो असूल करै छै तऽ कथी बुझलियै? असूल करतै? कथी असूल एतेक करतै? अन्याय नहि आँय? करियौ अहाँ। बेटा बेटी छै, जरबै बेटा छै, छै। देखै छै बेटा गाँव गाँव हल्ला सब हे, बेटी सब की करै छै, छोड़ा लऽ के भागि जाइ तऽ छै, छौड़ा दिन सब समय भागि जाइ खराब छै। रहै छै। छौड़ा सबके जब छौड़ी सब नहि मिलै छै तऽ की करै छै? लड़की मिलतौ बा तब बियाह करबो, लड़की मिलतौ तब करबो। आ लड़की नहि मिलै छै तऽ अपन लऽ कऽ भागि जाइ छै। के लऽ के भागि जाइ छै? आँय? आँय? अहाँ सबके एगो सोच गलत रहै सोच छै। नहि, हमरा बस घरके एकटा वारिस चाही, बेटा चाही। एकोटा बेटा होतै हम ऑपरेशन करा देबै। एकटा बेटा लऽ कऽ हम अपन जिंदगी काटि लेब। बुढ़ापाके हमरा सहारा होत बेटा, आ बेटी हमरा बेटियो थोड़ी होइ छै, बुढ़ापाके देखियौ, सहारा होत। बेटियो से होइ छै सहारा। आइ बेटा आ बेटी जे रहै छै लोकके घरमे, कनी देर के बाद देखियौ, आइ बेटा नहि देखै छै ने बेटा पुतहु, तऽ ओहो बेटी एकटा रहै छै तऽ दुआर पर चलि जाइ छै। ओहो बेटी एकटा देखै पानि छै लै छै, कहाँ लेकिन बेटा नहि देखै दूर छै। बेटी एते रुपैआ दान दहेज लऽ के जेतै, आँय, एते सब कुछ लेतै, जब जब एतै तब तऽ एते कहतै कि हमरा ई दिया, हमरा ओ दिया, ओ दिया। हम घर घरारी बेच के बियाह शादी करबै महगाई के जमाना में? आब अहाँके मन छै, बुझलियै, लेकिन एना नहि करबाक चाही। केना नहि करबाक चाही? हँ, जाउ अहाँ दगली सब कुटनी वाला बात खाली करत रहै छै। कहलकै बेटी बेटी बेटी। हँ, आइ काल्हिके बेटी की गुल खिलबै छै से सब। की कहलती काका? मंगल। हँ। की हाल चाल बौआ? दूर हाल के की कहिया, काल खेने जाइ छै। अरे एखने तऽ हमरा जे छै से आ किछु देर पहिने जे छै से ओ भेटल छलौ ए चुनमुनिया गोटिया बौनी। हँ। दूर हमरो भेटल छल अखनी हमरो। बौआ, हम तोरे सङ्गे छियौ, बुझली ने रे? बेटी लऽ कऽ कते बड़का टेंशन होइ छै से नहि बुझल छौ? हमरा सब पता छै हौ काका। गाँव गाँव अलग छै लेकिन इंसान एकेटा छै। बौआ रे, बड़का घरके बेटी यदि भागियो जाइ छै, हँ, तऽ ओकरा नहि लोक कहै छै, आ छोटका लोक जे होइ छै, कम पाइवला जेनरल आदमी, ओकरा घरके तऽ जिअ नहि देतौ लोक। से बात तऽ सहिए कहै छै। ताहि दुआरे हम चाहै छी कि कोनो दवाइ बीरो खियाके बच्चा नुकसान हम करा दी। हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही, जैसे घरके चिराग जरे, घरके वंश हो, एकटा वारिस जन्म ले हमरा घरमे। हमरा से हम लगैया सोचै छियै। रे बौआ, हमरा लगैया कि एहिसँ पहिलो जे भेल छौ ओ तऽ बेटिए छलौ। हँ, ओहो बेटिए तऽ ओ छलै। नुकसान करा देने छलियै। हँ, सफैया करवा देने रहियै। आ फेर बेटिए छै, एकर मतलब छै कि एकरा कोखिसँ खाली बेटिए टा जन्म लेतै। सही बात तू कहै छह कक्का। हमरा हिसाबसँ हमरा तऽ लगै मौगीके छोड़ि दितै तऽ नीक रहितै, या भगा दितै नहि नहि आ दोसर भगे- बियाह करि दितै, कहीं बेटाके जन्म दित। इहो बात तऽ नीके कहै छै बौआ। हँ, हमरा पुतोहके नहि देखलही? हँ, एकटा भेलै गिरा देलियै, दोसर जाँच करबेलियै, कतेक रुपैआ खर्च कऽ कऽ तखन चोरा कऽ जाँच करेलियै, ओहो बेटिए छलै तऽ ओकरो समाप्त करबा दे। कनिया बुझबो नहि केलै। तऽ हमहूँ जाइ छियै, जिद करबै, बुझलह? कहबै ओकरा एना एना बात जे बच्चा नुकसान करबा। अगर नहि नुकसान करबेलकै तऽ ओकरा घरेसँ निकालि देबा, तब दोसर बियाह करबै जे बेटाके जन्म देतै। एकटा जड़ी देबो। जड़ी रखने छै? हँ। बच्चा नुकसान वाला? क्यों तऽ पहिले ने तू हमरा दोसर आदमी सब लोग पाइ लै छै, लेकिन बौआ तोरासँ नहि लेबो, बड़ इज्जत करै छै। ठीक हँ, छै, ठीक छै। लेकिन बेटी नहि जन्माबी। नहि हो, केहन बात कहै छै? हम बेटी तते टेंशन माथा रहै पर छै। बोझ लेब, नाक कान कटाबे ले जवान होत। एक तऽ पढ़ाउ लिखाउ, सब कुछ करू, आ तकर बाद बियाह होतै तऽ दान दहेज दियौ, आ लऽ के जाइ छै तऽ सम्पत्ति सारा सामान सब दियौ ढो के। आ नहि नहि, आ ओहिसँ पहिने यदि भागि गेल, हँ, तऽ जते खर्चा के लिए पढ़बऽ लिखबऽ सबटा इज्जत प्रतिष्ठा से लऽ कऽ चलि जेतौ। ताहि लऽ कऽ नहि हो, बौआ हमरा बेटी नहि चाही। हाँ। हमरा बेटे चाही बस, आर कुछो नहि चाही। आ ताहिसँ नहि हेतौ, जड़ीसँ काज नहि करतौ, तऽ तकरा बाद खतमे कऽ दियै। ठीक ठीक। जाउ हम। जा। एक तऽ नसीब कपार जरल छै। ओहू बेर बेटिए भेलै, एबरियो जचलकै बेटिए छियै। की करबै राखि कऽ? आँय? की भेलनि काकी? की हेतै, ओहि बेर कनिआँके बेटिए रहै। हँ। तऽ जा कऽ सफैया करा देलकै, आ एबरियो जब जचलकै डॉक्टर लग तऽ कहलकै बेटिए छौ। तऽ की करबै हम राखि कऽ? सी में जे हुनका बेटिए खाली लिखल हेतै तऽ जते बेटी तऽ सबके ओनाहिते कहथिन। एकटा बात कहता कनिया, हम गरीब आदमी। आँय, ओहि बेर तऽ मारिए देलियै, एकटाके खसबा देलियै। हँ। आ एबरियो कहलकै बेटिए छै, एबरियो कहलियै हटा दे एकरो। कते हटेबै से पहिले कहू ने, कते के हटेबै? एकटा कानूनी बात नहि, अपराध छै, गरीब बुझलियै छियै, ने? कतऽसँ पढ़ेबै ओ गरीब लिखेबै, नहि कतऽसँ देखल जाइ बियाह शादी करबै? आँय? वएह ने कहै छियै, गरीब नहि देखा, गरीब छियै अमीर छियै, ओ भगवान थोड़े देखै लए जाइ आ छै। बेटी छै कलंकी। हँ, आ आ जब बेटा भागि नहि गेलै कलंक तब बेटा नहि कलंक होइ छै। बेटा कोनो भागै छै? बेटा सैतल रहै छै घरेमे। आइ देख लियौ, एक बेर भऽ गेलै, दू बेर भेलै, हर बार जे अहाँ एना करबै तऽ कानूनी अपराध छै। जखन जे पुलिस दरोगाके जे पता चलि गेल जे बेटीके खाली नुकसान करा रहल, तऽ अहाँ सबके हथकड़ी लेबै। तऽ बुझलियै कि नहि? नीचा ऊपर सोचै नहि छै, खाली कहै छै बेटी छै बेटी। अपने पुलिसके मन होइ। बुझा नहि देबै। ओ अहाँ नहि बुझे देबै, लेकिन दुनियामे जे बुझै छै तऽ ओ ने कतौसँ कतौ लोक छुपित रहै छै। आँय, कहै नहि छै बेटा अकेले जन्म दऽ दै छै बेटी, ओ कि अहाँके बेटा साथे तखने ने होइ छै। तऽ कते बेटी तऽ हम ढेरिया कऽ राखबै? हँ, तऽ ठीक छै, नहि ढेरिया कऽ राखब तऽ राखू ने। ओनाहिते कऽ कऽ के आइ ने काल्हि हथकड़ी लगबे करत, सेहो सोचू। ए, पुलिस बुझतै तब ने हथकड़ी लगतै। केना नहि बुझतै? बुझतै, किया नहि बुझतै? हम बुझबे करै छियै, गाँव घरके लोक बुझबे करै छै जे बेटी होइ छै गिरा दै छै, नुकसान करा दै छै। तोही जाके केस करा दिहा। जा ई कोन बात लबरी भेलै? सब नहि तऽ ए लबरी नामो नहि पेट के धरू। बातो पूछ ले या लबरी नामो नहि सदा धरू। बात बुझ ले या घर में हाँ। अगराही लगा दे। जेना अपना बेटी जनम नहि लेलखिन रहे, अपना बेटा छियै। हमरा तऽ दूटा बेटे टा बेटा भेल। छियै, अहाँ बेटा छियै, अहाँ बेटी जनम भऽ के लेलियै तखने ने बियाह कऽ के आनलक। ओइ कहै नहि छै कऽ कहै छै ने तऽ हमरे कहै लबरी छै, कहतै नहि किया? कहलकै कहतै नहि लबरा किया? मुनसा नीक जे लबरी मौगी नहि नीक। हाँ, अहाँ से आ चुप, कम नहि लबरी। लबर लबर अहाँ से करै छी। कम नहि लबरी। हम गरीब आदमी, हमे मरि जाइए बेटिए जन्मा के या हाँ। अपना हम तऽ जाउ ने कलंकी धऽ सबके लेब, जाउ ने जन्मा के धऽ लेब ढेरिया बेटे। लिए घर में बेटे धऽ लेब जाउ। कलंकी सब नहि तऽ कलंक तऽ की अपना करबै छै ओहि कलंकी सबके राखि कऽ? कलंकी तऽ खुद अपना खुद बनै छै जे ओ कलंकी हमे करै छै। भागि जाइ छै। हाँ, आब भागि अढ़ाई जाइ छै। 3 लाख टका जरिमाना दही तब नाक भिया में कटा गेलो, मुंह रगड़ कलंकी सब नहीं तऽ। बेटो में रगड़ा छै, बेटियो में रगड़ा छै, एकेगो बेटिए के नहि दोष रहै छै जे कहतै बेटिए में रगड़ा छै, बुझलियै ने? लबरी आइ दिन से एहन बात नहि बजै से कहि दै। की कहियो, देखी ने, कहै छै कि जे चल हटा दै छियौ, हटा दै छियौ, हमरा घरमे बेटी नहि चाही। हमरा मारबो केलकै मर्दाबा। हँ, चलि किया अयबो गे, तोरा लग किया अयबो? रहबै एतै, लेकिन नहि के नहि हटेबै। आ बेसी अथी करतै तऽ तू देखैत रह, हम केस कऽ देबै। हँ, तब कथी जेलमे कने हम सबके ढुकेलहुँ तऽ फेर हमर नाम ए जेलमे ढुकबै छह? नीक गप कहै छह कनिया, घरवाला साउस, तऽ तोरा खराप लगै छह? ऐं? कथी नीक गप कहै छी? कथी नीक अरे गप यदि कहै छी? मानि कऽ चलक जे बेटी नहि पसन्द छै, आ ओहुना आब बेटी पर लोकके विश्वास नहि रहलै, हँ, तऽ कहै छै सफैया करबै लए तऽ करा लऽ घरवलाके बात। हँ, किया नहि? तोरा जगता, तोरा जगता रे सारा दुआ जे हेते गो पति के ठोर दाब के मार देलही, से से बुझै छी, से बुझै छी हमरा घर में? ए? हाँ। देख, अंट संट नहि बाजऽ, बुझल ना? हम सब सब बाजै छी, हम पता कि हम बाजै छी रे, हम बाजै छी रे सारा दुआरे। तोरा हम बोलैने रहियो जे हमरा घर में आबि के दही में सही मिलै है तू। है तऽ समाज छियै तऽ नहि हेबा? समाज समाज छियै तऽ नहि हेबा? आय, समाज घरवला छै के तऽ घर बात से बाहर। मानह। के समाज हेतै छै तऽ बेटी? घर से बेटी बाहर। लऽ कऽ कथी घर में हेतै? हमरा कथी हेतै बेटी कथी लऽ लऽ कऽ? छौ बेटी लऽ? आँय? कथी नहि, छोड़ा में छोड़ा के बियाह करबी रे बौं पोता? छोड़ा के हाँ? छोड़ा से बेटी बियाह। केकरो ए, नहि चाही, खोजि पुतहु लेतै सबके बेटी, चाही। खोजि लेतै हाँ। बेटी लोक। नहि तऽ जे कोइ आँय? जन्माबै छै ने तोरा घर में पुतहु आनै लए, तऽ पुतहु तकरो तऽ बेटी आनै भारिये लए। लगै छै नीक ने। गप कहै हाँ? छै तऽ तोरा सबके खराप सोच लगै रहतै छै। ने तऽ एको गो आँय? बेटी पैदे नहि रहतै धरती पर। फोन पैदे पर नहि माय बाप सब गप कऽ के कहै छथिन जे हमरा कहैया एना एना। कहबै ने। हमरे पुतहु नहि छल तऽ जेना हम अपन पोतीके मारि देलियै ने। हाँ, हाँ। हाँ, तेना तू हमरो बेटी के मारि देबही। बेसी अथी करतै तऽ दुनू के खतम कऽ दिहऽ। अच्छा। हाँ, दुनू के खतम। तोरा गै माय गै, गै माय गै, माय गै, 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 रे बाप रे। नचा देबो हम में ओ मगे नहि छौ तोहर पुतहु जे पति के मारि देलही आ ससुर के आरती उतार बोंगा पोता ते मेरी केन कहिया ना हमरा बेटी के भीड़ में आबै ले पहिले नहि रहतौ ना, बेटी, नहि ई हम रहतै। गारंटी दै छियह। अच्छा। बुझलह? तू गारंटी दै छी तऽ जाय देना हमर से चगर कर के फेर हमर नाम नहि। ठीके कहै छलै मंगला, ठीके मंगला कहै छलै ये। हाँ, हे तोरा सन जनानी रह कऽ कथी हेतै? कथी हेतै बेटी लऽ हमरा कऽ? सनक जनानी होय के चाही जे हैं? देश के सुधार, देश के सुधारतै। देश के हे, अपना सुधार। घर के पहिले सुधार ना, घर अपना के। कोइ के पहिले सुधार ना, हमरा तकरा कोख बाद जे होइ छै सुधरले छै। आँय? हम भाग्यशाली छियै जे हमरा कोख में लक्ष्मी छै। हाँ, आ लक्ष्मी छ, के पैदा कुलक्ष्मी करबै। छ, कुलक्ष्मी छ। तोरे घर में आँय? कुलक्ष्मी हतो। पहिल बेर तोरे घर में कुलक्ष्मी हतो। पहिलो बेर में बेटिए छल, अहू बेर में बेटिए। हाँ। आ ई खसि जेतै तऽ तेसरो बेर में बेटिए। हां, हेतै बेटी। आँय? हम तऽ कहै छी खाली हमरा भगवान बेटिए दो। आब खाली हमरा भगवान आब तऽ हम बेटिए दो। मंगला के और कहबै। हाँ। हाँ, जे हमरा पर हाथ उठेलकौ हँ हाथ तोहर उठेलकौ। पुतहु। उठा के तोरे पर हाथ उठेलकौ आँय? सारा धुआ कहिया ए, हमरा से के सारा हमरा रुआ हाथ तोरा लगा रुआ दैए। नहि कर तऽ मुँह में लाठी ठूसि तू देबऽ। हमरा लाठी, हमरो लाठी ठुसबी? पता है तू हमरा ठुसबी, तू हमरा ठुसबी, तू हमरा ठुसबी। भला आदमी के काम से तो अंगना से निकल जो, नहीं तो निकल एक तो मार मार हो, मार के मैं- हाथ के टांग को ल जा पा। हो मेलो समझाबै ले। समझाबै ले। आ कि कनिया बेटी के नहीं राख, बड़ी बेटी में टेंशन छै। तऽ, हाँ, बड़ी आइ बेटी हमरा में टिक टेंशन पकड़ रहा छै। ने गए। कनिया आइ बेटी टिक नहि पकड़ रहा, जानबै। ठीक करवा देबो। आ। टिक पकड़ रहा नहीं, ठीक करवा दैयो तऽ हमरा गए, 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 गए। ठीक कर देबो, ठीक कर देबो तऽ भाग हमरा अंगना से, भाग हमरा अंगना से बंहक पोता ते। जा कहतै सएह हेतै, नहि जा देबै तऽ नहि जा। हमरा मारलक हँ। के मार? की एहने पुतोहु रखने छ, एहने पुतोहु? आँय? की भेल अहाँके? की भेल? अरे मंगला भेटल छ, सबटा बात कहलक। कहली बौआ, हँ, बेटी छ कनियाके कोखिमे तऽ नहि राखऽ। बात विचार सबटा भेल। कहलियै जाइ छी एक रत्ती समझा देबै हँ पुतोहु छै भला समझा कहलियै। हूँ कहलियै ए हमरा ओंघरा ओंघरा कऽ तोहर पुतोहु मारलक ए टीक उखाड़ै छल हमरा हमर पुतोहु? हँ। अंगना हँ? गेल रहियै? हँ, हमरा कहै छल तोँ जेना अपना पोतीके मारि देलही मनसा हँ मतलब गारि तते देलकऽ नहि पूछ हँ मारबो केला मारलक घिसिया घिसिया कऽ मारलक की कहू केना हँ। करबै बाबू की करियै हम ओहू बेर बेटिए भेल रहै अरे ओकर एबरियो बेटिए छियै ओकर कोइखे हेतै बेटिया हा केना? आँय ई खतमो कऽ देबहक हँ तऽ फेर यदि तेसर बेर हेतै तऽ बेटिए हेतै जते बेटी हेतै ने जाबेर सफैया केना जेबै सफैया केने जाइ छै हँ आ मंगलाके कहने छियै हँ। हँ अरे बेटा ओते सुन्दर छ देखऽमे गोर भुआक लाल आँय? ड्रेस मे। आँय? कतौ लप दऽ जे छै से लड़कीवला जे छै से उठा लेतऽ हँ दान दहेज फेरसँ देतऽ हमरा तऽ विचार अइ जे जच्चा बच्चा दुनूके समाप्ते कऽ दह सएह ठीक है हँ बुझलह ने अहाँ आरके भर दियौ पार्टीमे हँ एकरा समाप्त कए देबै के कहने छियै एकटा जड़ी पहिने तऽ बच्चा गिरबऽ वला दैते हँ। आब तेहन जड़ी दऽ देबै ने ई दुनू पार दुनू पार भऽ जेतै आ चुपे चापे मरि जेतै ने तऽ किछो नहि करऽके छै लोक बुझतै पेटमे बच्चा छलै मरि गेलै मरि गेल जरा तरा कऽ अथी कऽ दिअ ठीक कहलियै। आँय? बुझलह बड़का ने टेंशन भए गेलै खपा हमरा मारलक बूढ़ा आदमी लाते लाते कौआके हाथ छोड़ि लाते देलकै। लाते, आँय? आब हमरो आरके हाथ छोड़ि देतै मारतै मारबे करतह हँ ताहि लऽ कऽ कोनो अखन उपाय अखन मुँह नहि लगबिह बुझलह नहि फिरै मोन छै तमसायल डरसँ। छै अखन अखन जे छै चोट खायल गहुमन भेल छै नागिन भेल छै ओ हँ जाइ छी। भाव बढ़ि गेल छै नहीं बच्चा नुकसान करबे तै एक बेर जे हम कहि देले कहाँ गेली गे ए कहाँ गेले बाहर निकल बाहर निकल तू की भल कथी खाइ छी की खायब जे मिलैए से खाइ छी ओ खा खा के मतलब बच्चा के आर वजन बढ़ाबै छी बढ़ाबै आ देह मोटाबै छी बेटी के तब की? आँय तू जे गाँव में सबके कहने घुरै छी आ बुढ़वा के जे मारलीही हन अथी करके तऽ बुढ़वा तोरा खराब बात कहलकौ देखली बुढ़वा के दू गो पोती भेलै तो नुकसान करबा देलकै हाँ तो वएह तऽ सिखाबै छौ वएह तऽ तऽ सिखाबै सिखबै छौ किया ने लोक के पता है ना कि बेटी हाँ। कते कुल हसौनी रहे कुल में दाग लगौनी रहे है हाँ आँय? तऽ बेटी कुल में दाग लगौनी रहै छै तऽ खाली सब आदमी तोरा नहि जब सोचऽ लगतै ना ओ बुढ़वा नहीं तऽ बेटा जन्मा के ढेरी लगा देतै हाँ। आ पुतहु कतऽ से अनतै नहीं चाहिए पुतो हाँ। बेटी चाहिए नहीं बेटी नहीं चाहिए हमरा बेटा चाहिए हाँ तऽ चल। बेटे जन्मा जन्मा के फेर चल। रखियौ चल नुकसान करै छै बुढ़वा कहलकै जे एकटा जड़ी हम रखने छियै हाँ। अपना पुतोह के दू बेर देलकै तऽ ओकर दुनू पोती जे है नुकसान भऽ गेलै गिर अच्छा। गेलै तेनाहिते चल तोरा जड़ी बुढ़वा से मंगा के ए, जा नहीं हो छौ तोरा तू जो ना तू देखबी जो तू गिराली हैं। करबी तू घर में तांडव महाभारत करे भी तांडव तांडव आँय? तऽ एहन करबो हमे जे जे कोई नहि कने हेतै गाँव में। चुपचाप चल जे कहै छै से बात मान लेने तऽ फेर हमरा चिल्ला ने हमरा से बुरा कोई नहीं होतो हमरो से बुरा कोई नहीं होतू नहीं जेबो तऽ नहीं जेबो हम एक बार कह देलहुँ हमरा बेटी नहीं चाहिए तो किया ने बात तू समझै छी? हमरा चाही बेटी हमरा नहीं चाहिए हमरा किस्मत में बेटी छै तऽ बेटिए फेर रहत अंगना मोरा रे उठलकौ हाँ देखी हमरा किस्मत में बेटी तोरा छै तऽ की बेटिए कहै छै ई की कहै छै हम कहै छी चल नुकसान करबा दै छी हँ चल हाँ ए कतऽ चल हम नहि जाइ छी जा ने तू दुनू माय बेटा तू दुनू माय बेटा ओरियल छौ जा कर ना लए कऽ चल ना ए, एना जे ना। कहतै सएह हेतै। हाँ। कमबा नहि ने पड़ै छै ना जोड़ा नहि ने हाँ पड़ै हम अपने छौ कमा लेबै हमर बेटी हेतै ने तऽ हम बेटी के लऽ के घर छोड़ि के चलि जेबै आ ना तऽ अखने तू चलि जो किया जेबै अखने चलि जो काल्हि किया के डेट में जेबै? जे धिया पुता होतौ तऽ अखने निकलि जो हम कतऽ से ओते दान दहेज लेबै कतऽ से हाँ, बियाह जो। शादी करबै 10 लाख 20 लाख निकल। खर्चा करबै महंगाई के जमाना में हैं? फायदा कऽ लेबै घर में तब निकलबै जे काल्हि निकलबी से आइ निकल हाँ जल्दी जल्दी निकल। करबै से से करबै कहै छौ बात समझ नहि तऽ मारि देबौ हम तोरा खत्म कऽ दौ मारि मौगिया हम दे मरि जेबै से मरि जेबै लेकिन हमे बच्चा के नहीं हटेबै नहि हटेबही नहि। तोहर नाना हटे तू चल ए, तोरा चल ना कहने पकड़ चल पकड़ तोरा कहने हटे नहीं हम हटे चल नानी हटेबही चल नहीं जेबै चल चल नहीं जेबै नहीं जेबही जेबही डॉक्टर से हम बात कर जा ना, जेबही तोरा तू, जा ना। सफैया हम करेबे करबो।